लहंगा में घुसल गहुमन साँप, लहंगा में घुसल गहुमन साँप। ना, ई नहि भऽ सकै छै ना। एते बड़का साँप लहंगा के भीतर केना घुसि सकै छै? हमरा विचार से लागै छै ई छोटके साँप घुसल हेतै। नमस्ते, नमस्कार, good morning, good afternoon, good evening. आइ फेरो चलि आयल छी अपने सबके अगाड़ी सुपर डुपर हिट रोस्ट लऽ के। अपने सब शुरू से लास्ट तक देखबै और सीरियसली नहि लेबै, सिर्फ और सिर्फ मनोरंजन और मजाक के लेल बनायल गेल छै। आइ हम रोस्ट करऽ जाब जखनी काफी ट्रेंडिंग वीडियो, काफी ट्रेंडिंग सॉन्ग, जे कहै छै अरे बाप रे बाप, लहंगा में घुसल गहुमन साँप। ई केना भऽ सकै छै? लहंगा में केना गहुमन साँप ढुकि सकै छै? भए सकै छै साँप बिल खोजैत है, भूर खोजैत है, तहु से ढुकि आयल है। तऽ चलू, एहि के एहि गीत के हम रोस्ट करै छी। अपने सब शुरू से लास्ट तक देखू। चलू। किया रे यारे बाप रे हे बा, किया रे यारे बाप रे हे बा। आरो तोरी के गे, बड़ा बाप रे बाप करे छी, कथी भेलो गे? हमरा लगे छै बड़ा समस्या तोर गंभीर छौ, सुना हमरो। लहंगा में घुसल गहुमन साँप। आरो तोरी के, बड़ा जुलुम भए गेलो गे। एक बात कह, जब लहंगा में गहुम ना साँप ढुकलो तऽ बाप रे बाप करे छी, अगर धामना जते मोट के ढुक जेतो एते टा के, तब तो बाप रे बाप आ my go my कहले तऽ मौके ने मिलतो, मुँहे चिनार के मर जेती। लहंगटा डर देह करे थर थर, लहंगटा डर देह करे थर थर। हे गे, देह के बेसी नहीं करे दे थर थर, नहीं तो लहंगा के भीतर करतो खर खर। कियाकि लहंगा के भीतर में गहुमन साँप ने ढुकल छौ, ढुके दे अस्थिर से। ओकरा जो बिल कतौ भूर कतौ नहीं भेटतै तऽ अपने बाहर निकलि जेतै। आ जखनी देह हाथ जे संच मंच नहीं राख ले, तखनी तऽ कोने कोने डसतो आ नहीं डसतो। एकरा देखी एक भइल बाटे माथा खराब, खराब, खराब। अगो बाप गो बाप, जुलुम भए गेलै। अगे तू केना देख लेली? जब घुसैत देखली तऽ तोरा लाइट बंद करबाक चाही ने। नहीं देखती है नहीं हेतियो माथा खराब। हमरा विचार से तोहर माथा खराब नहीं भेल हेतौ, शायद तोहर नियत खराब भेल हेतौ। से जिया पर सुतल रहनी, गइनी डेराई, गइनी डेराई। मर, कथी ले डरा गेलही? कोई ऊपर में चढ़ गेल रहो की? हाँ हाँ। रहो तोरी बहिनी, हम तऽ तखन जे कहै छलियै साचे में गहुमन साँप घुसल हेतै, लेकिन एहि छोरी के बात सुनि के लागै छै ई तऽ गहुमन साँप नहि, ई तऽ दोसरे साँप के घुसै के चक्कर में छलै। लहंगा में हमारा गइल समाई, लहंगा में हमारा गइल समाई। नहि नहि, ध्यान कतऽ छलौ जे लहंगामे समा गेलौ? कहै छै कि अपन सामानके सुरक्षा स्वयं अपने राखऽ पड़ै छै, आ तू अपन सामानके सुरक्षा अपने नहि राखली तऽ की करबी? घुसै लए तऽ घुसि गेलौ। अगर तरमे पेंटी पिन्हने अबी तऽ ठीके छौ, अगर नहि पिन्हने अबी तऽ समस्या बड़ा गंभीर छौ ना। अकर इलाज तऽ डॉक्टरो ने करतौ, अकर एकेटा जवाब छौ, सॉरी। लहंगा में घुसल गहुमन साँप। अब बस आई के लिए बाकी दिन बाकी वीडियो रहते रहता देख लगे। अपने शुरू से लास्ट एंटरटेनमेंट और कॉमेडी के रूप में वीडियो लेबै, सिर्फ और सिर्फ मनोरंजन और मजाक के लेल बनायल गेल छलै। तब देखियौ, अपन सामान के सुरक्षा वास्तव में अपने करे पड़ै छै। जब लहंगा के भीतर कोनो भी चीज नहि लगेने रहतै तऽ भए सकै छै गहुमन साँप कोन रास्ता अपने थिए, स्वयं डॉक्टर जानि सकै छै। चलू, आगे वीडियो चलै, बाकी वीडियो बाकी दिन आबिते रहत। धन्यवाद।